नमस्कार। आजुक रात खटरात के चेहरा छथि भुवनेश्वर लाल दास। भुवनेश्वर लाल दास दरभंगा के गांव बिसत के छथि आ रहै छथि झारखंड के रांची में। ओतहि नौकरी करै छलथि हेँ विद्युत विभाग में। सहायक विद्युत अभियंता के पद पर रिटायर भेलथि आ जतेक ज्ञान विज्ञान छनि सब लऽ कऽ फेसबुक के विद्युतीकरण कऽ रहल छथि। बहुत बढ़िआँ, मतलब हिनकर पॉलिटिकल इंक्लाइनेशन किछु तऽ देखबै ने आगू, लेकिन ओहिसँ पहिले अहाँके बता दी जे इनका में अथाह व्यंग्य लिखै छथि और अहाँके हँसी ठट्ठासँ भरपूर पोस्ट होइ छनि और साथमे अध्यात्मसँ जुड़ल, जिन्दगीसँ जुड़ल, जीवनके सूत्र सब चीज लिखै छथि। भुवनेश्वर लाल दास जी के जे परिचय देलहुँ हम, ओकर साथे साथे कनि आब शुरू भऽ जाय। देखियौ हिनकर फोटो छनि, लिखै छथिन my self, साथ में कनिया के फोटो, मेरी जान मेरी पहचान। ओकर तुरंत बाद getting old is mandatory, feeling old is optional. बहुत बढ़िया। एहि फोटो के सबसँ नीक बात ई छै जे इंदू जी के साड़ी के जे फूल छै, दूटा प्रोमिनेंट फूल, से आहा आनंदित कऽ रहल छै। तो भुवनेश्वर जी अहाँ साथे इंदू जी के दुनू आदमी के हमर प्रणाम स्वीकार करू। भुवनेश्वर जी की पोस्ट, 48 साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी और कल भी रहेगा। अयो गीत तो 600 साल पहले मुझे तुमसे प्यार था। उम्मीद ये गीत गायब ईश्वर से प्रार्थना से हो कि 100 साल पहले मुझे तुमसे प्यार था, आज भी और कल भी रहेगा। और दर्शक लोकनि हिनकर पोस्ट पर जाइ छी तऽ पहिले हँसी ठट्ठा वाला पोस्ट देख लै छी, व्यंग वाला पोस्ट देख लै छी, आनन्द आयत। ओकर बाद फेर सीरियस पोस्ट तरफ सेहो जाय। देखियौ लिखै छथिन ई जे पहिले लोक कहै छलैए बम्बई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो। आइ काल्हि की कहै छै, मुंबई से आया मेरा दोस्त, पुलिस को इन्फॉर्म करो। कमाल छै। अगला पोस्ट पर देखियौ कहै छै कि लिखने छथिन कि एना लोक कहै छलै कि गर्मी आएगी तो कोरोना वायरस भाग जाएगा, ये कुछ ऐसा ही था कि छौड़ा को बियाह कर दो तो सुधर जाए। कहाँ से सुधर जाए? ये छै कि कहै छै एतेक लम्बा लॉकडाउन छलैए कि तऽ बहुत किछु भेलै। भुवनेश्वर जी लिखै छथिन कि किसी को कमला पसंद नहीं मिली, किसी को पसंद की कमला नहीं मिली, और जिसको कमला मिली हुई है उसको पसंद नहीं आ रही है। अते लंबा लॉकडाउन में की की नहीं आया थी। देखो अगला पोस्ट की देखै छी। अरे हाँ, बहुत बहुत जबरदस्त, बहुत छोट बात छै, एकदम पकड़ने छथिन। ओहिसँ पहिले ई पोस्ट पढ़ तऽ पहिले काली कहि दी कि हमर कक्का गाममे कुर्सीके पेच टाइट भऽ गेल छलैए, तकरा ओ ढील कर लए की कहलखिन, एना तेल लेलखिन एहिमे आ जाइ छलखिन हँ कुर्सी लग। जेना 2 कदम चललखिन तऽ काकी कहलखिन कि यौ समय कते भेलैए, तऽ ओ कक्का देखलखिन घड़ी। भुवनेश्वर जी लिखने छथि अगर घी आंगुर तऽ नहि निकलै थोड़ा गरम कऽ लिअ, जरूरी छै कि सब टुनी उंगली करबाके चाही। बहुत बढ़िया पोस्ट। एगो और पोस्ट जबरदस्त पोस्ट लिखने छथि भुवनेश्वर जी कि हमारे टाइम में 3G 4G नहीं होता था, हमारे टाइम में पिताजी गुरुजी होते थे, एक लगाने से ही नेटवर्क आ जाता था। अगला पोस्ट देखियौ, लिखै छथिन प्रधानमंत्री ने दिया आत्मनिर्भरता पर जोर। एगो कनिया आबि कऽ सीधा घरवाला कहै छथिन कि हमने अपने लिए 4 रोटियां बना ली हैं, भैया अपना सोच लो, आत्मनिर्भर बनो। यौ भुवनेश्वर जी अहाँ केहन केहन पोस्ट लिखैत रहै छी। माय बेटाके पिटै छै, कहै छै नीक जकाँ पढ़ि ले तऽ नीक घरवाली भेटतौ, तऽ छोड़ा कहै छै किया हमर बाबू कोनो कम पढ़ल लिखल छै। और ई पोस्ट तऽ बहुते जबरदस्त अछि। ई कोरोना काल के अछि पोस्ट। आर डॉक्टर लग गेलै आ कहै छै डॉक्टर साहब मेरे को बैठने में बहुत तकलीफ हो रही है। डॉक्टर साहब कहै छै क्या हुआ, कर्फ्यू देखने चले गए थे क्या? कहै छै डॉक्टर साहब आपको नहीं पता। कहै छै नहीं नहीं, ये कोरोना टाइम में वही पेशेंट ज़्यादा आ रहा है जो कर्फ्यू देखने गया था और उनको बैठने में बहुत तकलीफ हो रही है। भुवनेश्वर जी जे जीवन के सूत्र लिखने छथि पोस्ट के माध्यमसँ, आब ओकरा कनि देखै छियै। ई कोरोना के टाइम में जे कोरोना वॉरियर्स छलथि हे तकरा लए एगो पोस्ट देने छथिन। देखियौ कहै छथिन जे नर्स, डॉक्टर, अग्निशामक, पुलिस, सफाई कर्मचारी सबको आभार, इनके स्वरूप को पहचानना चाहिए। जरूर छै। पहले ट्रक के पीछे लिखते थे कीप डिस्टेंस, दूरी बनाए रखें। आब सब आदमीके अपना पीठ पर लिखऽ पड़तै, कृपया दूरी बनाए रखें। कोरोना केहन हालत कऽ देलकै कहू। ई फोटो देखियौ, भुवनेश्वर जी पोस्ट केने छथि, मोन आह्लादित भऽ गेल बुझू जे देख कऽ। गाँव घरमे खाइ छलियै यौ अपना टाइममे, इहो सब गाछेसँ अनरनेवा तोड़ि कऽ खाइ छलियै। कतऽ भुवनेश्वर जी, मतलब झारखण्डेमे राँचीमे जे घर अछि ओहि आगू पाछू लगेने छियै गाछ की? बहुत नीक, बहुत नीक, एकदम सेहतके लेल, स्वास्थ्यके लेल, मोनके लेल। आ ई पपीतासँ आनन्दित करैवला कोन फल होइ छै कहू। एकर बाद छै हँ ईद मुबारक करैवला पोस्ट अछि, बढ़िआँ। अब कोरोना टाइममे ईद एतै तऽ ईद मुबारक लोक नहि कहतै, से थोड़े छै, गला नहि मिलतै आओर कथी, दूरेसँ ईद मुबारक, फोटोसँ, फेसबुक पोस्टसँ ईद मुबारक। एकटा पोस्ट आओर बहुत बढ़िआँ अछि, परिवारवला पोस्ट अछि। A family does not need to be perfect, a family just need to be united. बहुत बढ़िआँ, बहुत बढ़िआँ। आओर एगो इंस्पिरेशनल पोस्ट अछि, कलाकारके अद्भुत कलाकारी छै, मेरा बोझ मेरा अहंकार टाइपके पोस्ट छै कि अद्भुत कलाकारी, मेरा अहंकार ही मेरा बोझ है। और एगो पोस्ट बढ़िया पोस्ट अछि कि शक तो था कि मोहब्बत में नुकसान होगा लेकिन सारा मेरा ही होगा। भुवनेश्वर जी, ई गुलजार के भेलैए पूरा नुकसान मोहब्बत में, अहाँके तऽ पूरा कुनबा अछि, अहाँके कोन नुकसान भेल? ई आलतू फालतू बात किया पोस्ट करैत रहै छी? नुकसान मोहब्बत में नुकसान होइ छै? धरती बसल छै मोहब्बतसँ। पूरा धरतीके जीतैके लेल जे एगो वेपन छै, एकमात्र वेपन, ओ छै लव, मोहब्बत। ओहिसँ धरती जीतल जा सकै छै। अणु परमाणु बमसँ तऽ खतम हेतै, ओहिसँ जीतल नहि जेतै। भुवनेश्वर जीके वाल पर एगो जबरदस्त पोस्ट छनि, महाभारतसँ की प्रेरणा लेल जा सकैए। महाभारतसँ प्रेरणा ई लेल जा सकैए कि कोन काज अहाँ हरगिज नहि करी आ कोन काज जरूर करी। तऽ कोन काज नहि करी ताहिमे ओ लिखने छथि जे युधिष्ठिर की तरह जुआ मत खेलू, कर्ण की तरह दुष्ट का एहसान मत लो, धृतराष्ट्र की तरह पुत्र मोह में मत पड़ो, द्रौपदी की तरह अनुचित हंसी मत हंसो, भीष्म की तरह अनुचित प्रतिज्ञाओं में मत बंधो। लंबा लिस्ट छै, एकरा कनि पॉज कऽ कऽ पढ़ि लेब। पाँच छै कि जो काम जरूर करो, अवश्य करो, से पढ़ि दै छी। ओ छै अभिमन्यु की तरह वीर बनो, कृष्ण की तरह धर्म का साथ दो, विदुर की तरह स्पष्टवादी शुभचिंतक बनो, घटोत्कच की तरह धर्म कार्य में सहज बलिदान दो, अर्जुन की तरह अपना बागडोर ईश्वर के हाथ में सौंप दो। बहुत बढ़िया। कोनो एगो चीज एहिसँ हासिल भऽ जाय तऽ जिंदगी सफल छै। भुवनेश्वर जी चाणक्य के बहुत फॉलो करै छथि। कते पोस्ट छनि चाणक्य के हिनका देखलियनि, जाहिमे दूटा पोस्ट हम अहाँके पढ़ब। हिनकर भुवनेश्वर जी के लिखल दूटा पोस्ट पढ़ि दै छी। पहिल पोस्ट ई छनि जे आमदनी पर्याप्त न हो तो खर्चों पर नियंत्रण रखिए, आ जानकारी पर्याप्त न हो तो शब्दों पर नियंत्रण रखिए। ठीके छै, बढ़िआँ छै। आ दोसर पोस्ट छनि कि महिलाओं में पुरुषों की अपेक्षा भूख 2 गुना, लज्जा 4 गुना, साहस 6 गुना और काम 8 गुना होती है। पढ़ने छलियै कतहु हम कि स्त्रीणा द्विगुणा आहारो लज्जा चापी चतुर्गुणा, ई छलैए एगो श्लोक चाणक्यके छनि। लेकिन एहि श्लोकके पाछू बहुत गहीर बात छै और बहुत सत्य बात ई छै कि स्त्रीमे जे लज्जा छै, जे सहनशक्ति छै, जे साहस छै, ओहिसँ देश, दुनिया, समाज आ परिवारके मर्यादा अक्षुण्ण अछि, बचल अछि। जे कहै छी ने जे हिन्दू धर्म नहीं जीवन शैली है, ओ जीवन शैलीके जे आधारभूत छै ओ महिला छै, महिलाके संस्कार छै, महिलाके अन्दरके साहस छै। बहुत बढ़िआँ। आब जाइत जाइत भुवनेश्वर जीके जे इन्क्लाइनेशन छनि, पॉलिटिकल इन्क्लाइनेशन छनि, तकरो देखनाइ बहुत जरूरी छै। बहुत तरीकासँ ओ समझेने छै एगो पोस्टके माध्यमसँ। देखियौ ई पोस्ट ई छै जे कोरोना ही नहीं बहुत सी बीमारी फैलती है हाथ से। भ्रष्टाचार, जातिवाद, सांप्रदायिक दंगे, आतंकवाद इसके द्वारा फैलाई हुई मुख्य बीमारियां हैं। कृपया हाथ से दूरी बनाए रखें, राष्ट्रहित में जारी। भुवनेश्वर जी मान लेलहुँ अहाँके बात, एकदम दूर रहबै हाथसँ। अंतमे की कहू भुवनेश्वर जी, आनन्दित छी अहाँके पोस्ट देख कऽ, अहाँके विचार देख कऽ। उम्मीद करै छी कि जे दर्शक वर्ग जे छथि, जे 2 4 10 आदमी जुड़ल छथि हमरासँ, सबके नीक लागल हेतनि अहाँके पोस्ट, आनन्दित भेल हेता। आओर अहाँ सब दर्शक लोकनिके कहै छी जे रास खटरासमे आओर किन कहानी से कनि बताउ, आ जे बजै छी, जे सुनै छी, जे अहाँ सब समझै छी ताहि बारेमे कोनो अपन टिप्पणी टीका दियौ, किछु कमेंट बॉक्समे लिखियौ, है ना। और चैनल साथे बनल रहू, लाइक करियौ, सब्सक्राइब करियौ, ज़्यादा से ज़्यादा लोग तक पहुँचाए। खाली मैथिलमे नहि करै छी हम प्रोग्राम, मैथिलीमे हिन्दियोमे करैत रहै छी। तऽ चैनलसँ जुड़बै तऽ जे राष्ट्रहितके कार्यक्रम छै, जे माथामे घुसैए, से हम करैत रहै छी आओर अहाँ सबके सामने अबैत रहै छी। तऽ की कहू, चैनलके लाइक करू, सब्सक्राइब करू, शेयर करू, बनल रहू हमरा साथे। आइके लेल एतबे। जय मिथिला, जय हिन्द।